एते समझेलियै अहाँके तैयो अहाँ बात नहि बुझब नहि विधवाइले रहै छी। कथी अहाँ समझायब? हमर बेटी अहाँके भारी लगैत रहैया, बस अहाँ बेटिए बेटिए करैत रहै छी। ओ भारी कैला हमरा पड़त? मेहमान आयल? नहि आयल तऽ नहि आयल। अहाँ तऽ कऽ देलियै 12 घंटामे, तऽ केहन रहतै? करऽ दिनमे अहाँ कहियै जे काल्हि होतै से आइए करे लागी। हम गेल रही लाठी लऽ कऽ खोजऽ किया अहाँ? नहीं नहीं, गेल तो हम ही रहिए, लेकिन अहूँ तो कहलिए जे बड़ बढ़िया है। तऽ हम गाँवमे तऽ नहि गेल रहियै ने। आँय, सब तऽ अहाँके दोष हब। तऽ केकरा ई कलेजा फाड़ि कऽ देखै छै भीतरी में कथी है? कहली तऽ बढ़िया होतै। देखियौ, आन दिन तऽ पछोर लगले आबै छलैया, आ एम की देर लगा देलकै, तऽ हम की करियै? कहाँ है, कहीं छोड़ि न दै। आबऽ दियौ ने, ओ आइ ने काल्हि तऽ अयबे करतै। आबऽ दियौ, बन के गिदर जइहे किधर। जो कते पूजा करै छै आँय, वही दौड़ पीबा लागे। हम चाहै छी जे पूजा पाठ करके सुधरि जाए, लेकिन हमरा की पता जे उ कुकुरबा नहीं सुधरतै। या बाबुओ चलि एलो, कतऽ आइ गेल ने छलै? काल्हि तो सुधरबे करतै। हम कहियो नहीं छै सुधरा वाला। तू तऽ आँखि में पट्टी बांधि के गेल रहा ओकरा देख ला है। अच्छा तू चुप रह, आबऽ दही ने ओकरा। हाँ, तोरा था छो जे आइए के दिन आइए होई आते। तो। अरे आइ नहीं आते काल्हि नहीं, बन के किधर जइहे किधर, अयबे करतै उ। पैरा तकैत रहू ना, अबै हवा। पैरा ताखी नहीं पड़तै, अहाँ चुपचाप रहू, नहीं बाजियौ हम बेसी। चुपे ये चापे माय छी। बाबू अथी है, भीतरे भीतरे सबके बात जो नहीं है। हाँ, उ जानै छौ कि उ एक ने एक दिन अयबे करतै, अहाँ देख लेबै। हाँ। से तऽ हमहूँ बुझ आन बाजी गे my. हाँ। भोर में हम जे चलि आबै छलियै तऽ साँझे में नौकरी लगले आबै आबै छलियै। छलियै, एको आ राति एहि बाजी कई दिन भऽ गेलै हमरा एला था छो। अच्छा तू चुप रह, अयबे करतै उ। अयबो करतै, हम जाय वाला नहि छौ आब। हम अच्छा हो, हम तोरा बिल गबै छियौ से। हाँ। तू रह ना, देखी ना ओकरा की करबै। तू अपना घर में रहबे तो बढ़िया रहतौ। देखली माय गे, भारी लगै छै बाबू पे। ई ओकरा ने आबऽ दही, ओकरा हम की करै छी, तू सब नहि एना कर, हम की करबै से तू देख। हाँ, तोरे पर हमरा एकेटा भरोसा है, हाँ, बाबू पर हमरा आबऽ दियौ। भरोसा नहीं होई। ओकरा हम जब भक बाबू पर भरोसा केला रहतौ, आबऽ दही ने ओकरा ठीक करबै हम। हाँ, आबऽ दही। मने बजैत रह। कतऽ जाइ छी माय गे? आबै छी। ठीक है, जो आ जल्दी आई है। गोर लगै छियौ भगवान, गोर लगै छियौ। गलती सलती माफ करे की रोडे पर पानी डाले की पुजारी जी गाड़ी ससुराल जाए जाए रास्ते में दशा खराब कर रहे हैं। टॉपिक गिर पड़ा ताई जी सब पेट मौके बजाए देवे पूछो आई तो फट जाओ बाप के टुआ पर भाग जाए। खाओ पानी सब रोडे पर जाए गिरे ना मौके के देखावे। हाँ हाँ फैलावा तो कहीं आइयो आ गाँव के दिला देब के। हाँ है तुम्हार नहीं ससुराल जावे नहीं फैला लूँ। सम्हार के जा पर घरे बुझाई चल लिया। रुकना ओते कल धरफड़ आई छ चल ले घर धीरे धीरे चल ना। आएंगे माँ? आँय? ओ छोड़ के बियाह भ गेलै? हाँ तऽ नहि भऽ नहि गेलै, एते बढ़िया है ओकर दूल्हा से की कही। घर द्वार बढ़िया पकड़ा गेलै। बड शान के, बाप रे बाप। खर्चो बर्चा बढ़ गेल कि बाप धनी खिना है नहीं है बाबू? ये बेटी के भाग होइ छै। हाँ। भाग बढ़िया रहल ना तऽ ना बढ़िया घर में गेल। भागो बढ़िया होइ छै आ कर्तव्यो करै छै बढ़िया तब ने होइ छै। हाँ, कर्तव्य तऽ करही पड़ै छै। नहि जे भऽ जाइ छै। देखी अमर। गाय गाय लगै छै। है गोर लगे। गोर लगे छी। हमरो गिरा देलकै दिया। लाते के स्थिरे न है आ गोर लगे छी। गदैया गदैया गे केहन ई कऽ देलकै। केहन बथा गेलै देखियौ तऽ। आ बाबू गोर लगे छी आउ के। गोर लगे छी अहाँ आ तऽ साफ बेकार छी बेकार। कहिया आके बुझाइया हाथ लगे छी। आ ये ले कथी करे हैं? एकर मतारी दारू धऽ कऽ है जनमै। दारू धऽ के आदमी जनमै है। चल एनिया। यौ यौ ई बुझाइ जेना बुझाइ हब तेना हिरना पहिर ले। देखो देखो एना करै छै। मोहन के झाड़ू लऽ कऽ। रोड में आली होइत एकरा लोग की कहलकै होइत कह ना। देखो ना आरती उतारलकै। बाप रे ना बाप। ऊंच का कई लोग हम पंडित जी अहाँ सबके एकरा रह दे। कथी रह जातू? करे रह दे तो। नहीं रह जातू तो नहीं रह जातू। ये चल। इज्जत। देखी नहीं छी गे my. ये करनी पर चल। चल। कहाँ चल? अपना घर है। पहले लात स्थिरे में ना। हाँ देखै चल। छियै। ये हम कर नहीं छथिन। बुढ़वा आ तोर मतारी घर पे गाड़ी चल। भागा जाय जा। एकरा लाठी ला ले, लाठी ला ले, लाठी लाठी एकरा हम ठीक करै छी हम। देखी नहीं छी पागल से कथी बात करै छी? देह में स्प्रिंग हम लागल काम है। नहीं छियो के? हाँ कम है से जे छठियार के हम भेस लगा के आए तेरा कीना नहीं सकिया। चुप ना जो ये नहीं बना सुनते बुढ़वा। आ या ला हीरो बन के टोपी लगा के। सुन ना एगो बात कहै छियो बैठ ना। भागो है जैसे। भाग जा रोक ना बैठ ना। ना बोलो ना। अपना वो ये चल ना चल ना गोर लग जाओ हम नहीं पीबो। अगर तो अभी ना हमरा बढ़िया नहीं लागे के। जाओ माई से पूछू गम बिना माई के पूछले अब हम ऐसे तो जरा माई के लगे जाके की करबे? जाओ हमरा दिया पूछू ग माई के जे जाय दिया लागी। तोरा लिया तो माई के पूछ के कर के हमें क्या भगवान मारो ना। हे तो भगवान नहीं है बेसी जब लब लब करे ना तो मुंह में के उड़ाइख देब हम। आज कथी लगे उड़ाइछ बा कथी लगे? देखै छी या नहीं उड़ाइठ बोली इहे कच के देब। सुन ना कहै छियौ तऽ गोर लगै छी चल ना भाई 3 दिन भऽ गेल खाय ला केनो कऽ के तऽ बना के दैत रहलै ना। हमर जरूरत है ना। हाँ। जाओ हमरा माई से पूछ के आओ हमरा बकर बकर नहीं बजाओ जाओ चुपचाप। आ गई आ गई चल गेल कौन गाँव में आयो के मचाई गेल हौ एक नवाई बुढ़िया गाय सुन ना कहै छै आ रुक मचाई मचाई कहै छै ने तऽ मचाई से पूछ के तोरा हम लऽ जेबौ की एहन ओहन आदमी नहीं बुझिया ई मौगी हमरो डार भर न लगी के कथी कहते तोहर मचाई कथी कहतौ माय? अलै आब टोला मोहल्ला सब पड़ोसनी सब की कहैत होतै एकर जमाई केहन हे भगवान। माय? माय। गे तैया गे ना कोनो बात माय ठीक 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 कोनो बात नहीं। पूरा देह गन्हाइ छै हे भगवान। अरे सुन ना माय गोर लागै छै कथी कहल किया तऽ हमरा ले जाइके है ने तऽ बड़ हमर माय से पूछू की ओकरा कहि दो फटाफट तैयारी होइके। यहाँ समय के तुम कौन तुम जात में लगा कथी करबो? जाके जाके कोई बुढ़बा से कहि कऽ हम नहीं कथी करबो। जाके सास वगैरह करे पूरा हाथ बोलते आगे चुने झाड़ू जमा के झाड़ू जमा दे मम्मी गाल के अगला आई गई ओकर नाम हमरा पी लहर दे ना पर हम कह ले ठीक ना होता गाय सुन ना बुढ़िया भाग गेल गाय। केहन हब धी जमाइ लोक सब की कहत होत एहने धी जमाइ होइ छै। पूरा टोल मोहल्ला घिना देलकै तऽ अलै होइत तऽ ना बाप रे तमाशा लोक लगै छै जोन्नी जाइ छै तोन्नी कहै छै पागल है। कहबे करती बढ़िया काम करती तब ना कहियो नहीं सुधरब गलती काम करै छै। बाप रे माथा दुखाय कते जगाइयो ने देलकै तऽ माथा नहीं दुखाय आब जे हल्ला करते चिचियाइते एकदम दशा देखो तऽ खा जा अगलो लागतै नहीं मेहमान के ये कर्तव्य है। दशा है नहीं मेहमान आबै छै बढ़िया से इज्जत बढ़िया दशा है कि एहिना आते ठीके से एलियै बाबू केना भऽ गेलै ई केना भऽ गेल? बताइ लगा देलक। लाज ने बीज एको रति होइ छै। दिमाग में गोबर भरल। नहीं माय कहियो न कुछो बाबू के अखनो नासा नहीं टूटले अखनो हिले छियै। चुप न पर बजै छी अहाँ बरबर देखी ना अखनो हिले नासा नहीं टूटले ला दहिने में पानी पीतो। सुन नहीं हो तो हम चल ना घरे। हैं? अपना से बतेली से बात कही ना बाबू। घरे के जाई? घरे जाय बापा टनटना जेने ली तेने जा। तो बाबू एत्ते कहीं खिसियाली है माई नहीं, नहीं। समझाई ना। नेमो पानी कहै छै ये जीवन जल दही ने एकरा बल्कि जे बढ़िया रहते। हाँ जीवन जल दहा। हाँ। ए, छोड़ अब धी जमाए अलिए तो ओना नहीं जाए। तै तो माई माई समझाई ना किनका जाय दियो। जाय दियो एकरा पहिले समझैयो बढ़िया से तब जाय दियो। हाँ, समझ बुझ गेली माई। आप जो ओहन करम करब आ दारू पियब त झाड़ू लकम एहन पिटा पीट छै पूरा देह के चिड़िया खाइ छी माई आम मरि जाए आब हम नहीं पीबै। आई के तू केना होके पाट लड़े लगली गे? नहीं नहीं सुन तो सुधार मिट्टी चाटी जतेक अपना घर में रहै छै ओतेक बढ़िया रहै छै। तो बुझले ना? जाय हाँ बुझ अहाँके विश्वास नहीं है बाबू माई देख के दे छुके क्रिया खाइ छियै। खा कर दे हमरा। बाबू माई दुनू मरि जाए जे हमार। हमरा बाबू माई के जे क्रिया खली ने तो मुंह में सोड़ दे। अहाँके बाबू माई हमरो माई होती ना बाबू। एकरा नहीं भक बता के लागल मैं है, बाबू। भक देखै छी भक लागल है। सुन ना सुन ना ठीक बात कहियो ना माई कहियो ना वो एक मारे काम से भाई। कान पकड़ के उठ बैठ करियो त दारू ले। अहाँ के कहै छी कल। हाँ 5 बजे भऽ गेल माई ओते कथी अच्छा अब नहीं पीबै। चलू चलू तैयारी कर दियो। अच्छा भऽ गेल जो तैयारी अहाँ करू ना तैयारी करू। चलू ना। लेकिन घर में रहिए बढ़िया से एकरा ठीक कर देखिए तू ही ओना कर छी हम अपना मन चल ना।